छी। अहाँ केना छियै? कथी के खुशी के खबर कहू न। कथी नहीं, पहिने हमरा यहाँ कहू। माय के कैला दिअ, हमरा कहू न। कथी गे माय के कहिया एबै? हे याउ न, यहाँ से भेंट करेला बहुते मन करी है। कहिया अबियै? होतै होतै, माय के जाइ छी कह। बाप रे बाप, की करू? एकटा बेटा अकेले ओकरा पर छोड़ि देबै तऽ कोनो काम होतै? खेत पथार जमे कुछो देखऽ पड़ैया, गैस सब मन बुझाइया जेना कथी भऽ जायत कथी नहि, किछु नहि फुराइया। माय, माय। दादी छै दादी, एना कऽ मुड़ी उघारि कऽ चल झपना लाबऽ। के है फोन केने? क्या यहाँ थिए? हाँ बौआ रो, गप में लागि गेल। खुश रहू, खुश रहू, बढ़िया रहू। कथी यबै छा? याबा ना, याबा ना, छुट्टी देलकऽ ह। याबा बौआ रो, बौआ रो, बौआ मुँह देखला कते दिना भऽ गेल। की कहै छै तोहर कनिया? पागल बना दैया। नहि कुछो नहि करी है, घरसँ बाहर माथा पर से नुआ गिरा ली ताहि पर कहै छी। ले नहि बजबौ ले। बाप रे बाप, बड़ दुलरी कनिया हो रे, छाड़ा युग में भूर कैले होतै। ले या या, हाँ नीमन से खाना पीना बना कऽ राख। कोनो तरकारी तीमन में जे कोनो मसाला बेसी भेलै या तेल बेसी भेलै तऽ बुझला तोरा हम की करबऽ से के जान गेलै। कोन घर के आदमी तो चलि आयल छ? तरुआ करिहा। कहते या, कहते या गे, कते दिना से बेटा के बाट तकै छलियै। हमर बेटा औतै, बेटा औतै, औतै तऽ सबसँ पहिले बेटा के हम देख भरि पाँच के गला से लगाइ बेटा के। बेटा हमर कतऽ दूर देश रहैया, गाड़ी घोड़ामे कतऽ जाइया नहि जाइया, टाइम टेबुल खाइया कि नहि खाइया। आ औतै तऽ बैठ कऽ अपने खियेबी। हे या कनिका दूध होतै रहल, कनिका जोरन गिरा दह, दही खैतै छाड़ा। रसीली यै, रसीली काकी, केने छियै ये रसीली काकी? हाँ। आ ये घर में बैसल छी जेना अहाँके कोनो कामे नहि है। बैठू ना, कोन काम रहतै? कहली य चलू ने पैसा छोड़ा लै छी। हाँ तऽ चलू ना। पैसा छोड़ा लेबै आ टॉयलेट बना लेबै। किया टॉयलेट बनेती? ओते परता खेत कैला है यै, पैसा छोड़ा लेती। हम सोचने छियन वाला मंगलसूत्र बनैतियै। ये यहाँ तऽ ठीके बात कहली, हम तऽ बिसरा गेल छलियै। आ हमरा एहन वाला ला शौख लागल है, तिलहरी सेम हम एहने बनेबी कते। आ हमरा ओहन बनबऽ के मन करैया बड। हे चलू, पहिने पैसा छोड़ा लै छी। चलू ना। आ हे चलू ने, ओंढे सोंढे पैसा छोड़ाइयो लेब आ ओंढे सोंढे गहनो बना लेब ना। यो ओहनिया से केना किनका घरे एबी? अहाँ अकेले नहि चलि जायब, हमरा कहब। कहब ये, यही तऽ हमर पार्टनर छी। गै दैया, गै दैया, गे छाड़ा कखनी औतै? मन तऽ खरमर करैया कखनी देखी। रौयाठी बेटा कहिया अयबे गाम? रौ दुलरुआ बेटा कखनी अयबे गाम? नैना बाट देखी देखी तारा पैरो, नैना बाट देखी देखी तारा पैरो, तोरे ला सुबह शाम रे दुलरुआ बेटा कखनी अयबे गाम? ई छाड़ा जे यतै तऽ सबसँ सुपासन के करेजा हमर होतै। भरि गाँवमे लोक कहैया ने यसगरुआ यसगरुआ। आब देखी पुतहुआ हेल है घरे, बेटा यतै, धिया पुता होतै। कथी अकेले बतियाइ छी काकी? नहि कुछ, बेटा है आबऽ वाला, फोन छलैया कहिने ताहि दुआरे। कतऽ जाइ छह? अथी अभी है। हाँ, कतऽ जाइ छह? हम सब जाइ छी उहे पैसा छोड़बला बैंक में से टॉयलेट वाला। आ मितिन कतऽ गेल? ये काकी कथी कहू, गेल छली ओकरा घरे, पता चलिए चलि गेल हे परौल थान कहाँ दुननी। जमाइ गए परौल थान गेलैया? हाँ। कहने छलैया? नहि पता हमरा। गई तऽ या गई, ओकरा घर से केकरो नहीं अनजान है। कुछो जे खसियो पाठी चढ़ैया तऽ हमरा सबके प्रसादियो ला ने पूछी। हाँ। आ ओकरा कहलकैया? कोनो जाना हमरा नहीं कहलक। 4 दिना से ओकरा देखै छी ढिमकी के गई दैया के धरफरन देने रहै। ओकरा घरे सुन ओकर बेटी जमाइ आयल छलैया हँ बंडलवा के जस जमे कुछो छलैया तऽ कहलकै कथी जे ओ खस्सी चढ़तै तऽ हमरा सबके कोन कोन बात कहै जे भोजमे नौत नहि तै भोजमे पारा मारो कोन मतलब हमरा कथी हँ? कहै? आइए एहि के मतलब दीदी ओकरा नहीं कहने छलैया के लीवर चटिया एक नंबर के बाते छोड़ दू खाई में माउस के नाम सुनते नहीं है साझे से जैते हुलकी में। हाँ ये ओते कमाइ है ओते सरकार दै है ओकरा साँझ के ओकरा आ तब एक किलो मांस आनि कऽ मन जर जरल मन के झाँपि लेतै तऽ नहि होतै यो अपना तऽ चलि गेलियै साँइ कहाँ भनसो कऽ कऽ नहि देली ओहने एते वाइ छलियै भुखली घर वाला के नहीं लऽ गेलै या तऽ घरवलाके केना लऽ जेतै घरवला संगे जेतै तऽ लाज लगतै हे एक दिन कहै कथी जे हम कहलियै हे कनिया छड़ा है छड़ा के लऽ जाना संगे बाजार कहै कि ओहने के लऽ जायब लोक हमरा कथी कहत जे बंठा संगे रहो यै हेतौ। एगो काम याद पड़ल कनिका अथी करू तब हम ओहि खेत लऽ छी हल्ला कहिने आयब कतऽ जाइ छ हमरा हल्ला कहिने आयब अहाँ बाहर भीतर जाइ छ नहि तऽ हे रस्ता बाटे नहि करिया बाटे हमर छड़ा आबऽ वाला है कात में चलि जिहा हल्ला करब नहि जायब आ जल्दी आयब हे टोला के मुगी सबके छिछा बड़ खराब बुझे है दस पेरिया है 10 गोरा अबै है जाइ है ओहि बीच में झड़ा फिरा के कोन जरूरी है ये लात धरे के डर नहीं रही छोड़ने तो जकरा टॉयलेट है सरकार देने सेहो रोड पर बैठे है आ जकरा नहीं है से तऽ दिने देखारे भोर में जे उठब गुआ फेंक जायब खेत में तऽ लाइन लगा के मुगी सब बैठल रहत गरियबते हम जाइ छी आ गरियबते अबै छी ताहि दुआरे हम कहली अहाँ दियादनी के से दुनू कोई चलू आ पैसा छोड़ा के टॉयलेट बना लेब तऽ कथी कहै कथी? नहीं बनाए बलू तिलहरी बनाएब या एहन वाला कान में का सब बनाएब शौख में सधोरि कऽ दो ओकर चालि है ई सौतीन बेटी कतऽ से हमर दियाद ने बथायल रह गए मुँह कान देखा में ओते सुंदर है आ बटहगनी एक नंबर के बाते छोड़ दे कहलियै ओकरा मुँहे पर भोर में ओहो छलैया बैठल रोड पर तऽ आदत तऽ है लागल रोड पर पैरा पर हग के तऽ केना टॉयलेट बनत कथी कही बोलू ओते पड़ती छिते तैयो ते ने टॉयलेट बने बढ़िया लगैया ओकरा मोटरसाइकिल वाला जे छर्रा दैत रहैया पछाड़ी से हाँ। बड़ निमन लगैया हम तऽ बेसत्तरि कऽ देबै ओहन ओहन के के जाय दी चाइल है यहाँ दियादनी के सब बाते छोड़ दू आ देखा नहीं तोरा सबके बैंक ने चलि एल आ चलि तो सब जाइ छह पैसा छोड़वा ला अहाँ के नहीं आयल हा दूर करम जरुआ केहन नेतवा हमरा गाँव ने मुखिया जी भऽ गेलै कि जान गेलियै हमरा कहलकै भौजी तो चिंता नहि कर हम तोरा अपना जेबीसँ ढौआ देब आ एखनी तक कनि चुप की भऽ जाइ छियै ई हमरा मोजर नहि करैया यखिनता हम जाइ छी हम बेटा दुआरे छी बैठल तऽ हम गेल रहितियै जाउ न नहि जाइ छियै खूब कऽ बेटी रोटी कऽ कऽ गरियेबै हँ, तऽ कथी, छोड़ि हँ? देतै? कोनो ओ अपना बाप घरसँ दैया सरकार दै है तऽ बस अपनो चटैया हमरा सबके दैया हँ जा कनिया हे बेटा यऽ तऽ ने तऽ अभिया देख हाँ येती तऽ हाँ। आ कनिया के हाल समाचार केना है लड़े या झगड़ा उगड़ा करी नहि झगड़ा करऽ देबै हमरा से के सकत सेहे तऽ कुछो बजत नहीं सीधे लोल थुर दे हम लोल नहि थुरै छियै बोलिए से डेरा जाइ बोलिए जख से? हँ जखने तब बोलै ठीक। छियै कि थरथराइ लगै जा कनिका देख रोड पर नहि हगऽ दिह ओकरा जा बाप रे जान बा गेलियै एकर दूर चालि। करौनी एक नंबर के भऽ गेल कहब कि मौकियो घर में की की करे से हमरा अपने आप समझ में नहीं अबी कम से कम घर में खाना बना के जाए के चाहिए ओकरा परोठा ने चल गेलै ओनाहिते हमरा अपना खाना बनावले ने होई भातो पसबै ला जेबै तऽ हमरा अपने आप डर लगे कहूँ जब प्लेट हटि गेलै आ कहूँ पूरा मार देह पर चूक गेलै तऽ ओहोमे पूरा पाकि जेतै देह आ भूख लागल है बड़ी जोर से की करू आइ अबै तब तऽ आदमी हम बाप से भेंट करू बौआ हाँ काकी कथी बाजै छी आउ की कहू काकी भूख से हमरा दिमाग नहीं काम कर कैला मुगी भनसा नहि बनेने है कहाँ बनेल के बनेने रहते तऽ खेबो करतिए ने बाप रे बाप रे लपस्सा वाली अहूँ के घर वाली है आँय एहने एहने बहु करतै ये जे साँझ के देख जरनी पड़तै ओकरा जरनी नहीं हमरा घर में ओकरे जुत चले आँय ये एगो बात ओ तऽ पार्टी खसी जे चढ़लै यऽ तऽ ओकरा एको बाजी कहलकै यऽ झूठो के टोला के नौतने रहैया यहाँ के घर वाली बुझाए जेना जमे पूरा सब हमरे है आ ककरो नहि खोजैया केना लिबरी चाटा चलि गेलैया अकेले कम से कम हमरो कहते तऽ हमहूँ बुझतियै ने दर जो हमरा सबके तऽ खोजबो करतै ने ओहन ओहन घरमे तऽ नहि जेबै बौआ नहि जेबै खाना खैलियै कि नहि खैलियै कहाँ खेलियै आइया तऽ एखनी तक 12 बजे एखनी तक अहाँ भूखले रहबै हम की करू अपने से तऽ हाथ झरकावल नहीं हे चलू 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 हमरा घरे कनिया होते बनेने कनिके खा लेब चल ओना नहि रहू आ ओकरा कहबै आयत तऽ डेंगाय डेंगायब एहन बेहुरल खाम कतौ लोकके घरवाली भेलै हमरा सबके साँय अपने बौर गेल है साँय रहै छलै तऽ डरे छुल छुल करै छलियै चलू। छोड़बै थोड़ा है, खाली आइ आबऽ दियौ ने। चलू, अख साँझ नहि यौ तऽ यहाँ बाजब नहि। हाँ। हमरा घरे जा होतै, एकर भात जे भेल है से खा लू, अपना बनौते चल। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, चल। आ घरमे ताला लगा दियौ, आ एक तऽ नहि टपत। देखै छियै, गरीबे छी बौआ। हाँ। पैसा कौड़ी नहीं है, चाउर दालि नहीं है, लेकिन समाज के सेवा करऽ जानै छी। काकी। हाँ। हम की जाउ घर में, कनिया है, कहू ने बाहर लाबि दै। कथी भऽ जेतै कनिया? तऽ कनिया तऽ मुँह झपतै कि उ ताने खुरे रहतै? कनिया, कनिया। हाँ माय। कनिया, देख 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 देख, बुआ, दिमाग नहीं है? आय बाप रे बा, दाय छ तो हमार दाय छे, मत बनवा लेबे से ने। देख त भैंसुर आइल है एकरा। माय, बिसरा गेल छलियै। बिसरतै केना है? नुआ पेन्हा के बिसरि जाइ छ, नंगटा कहाँ रहै छ? काकी, कैला ते बड़ अहिना बजे भैया आयल हँ, ओकरा काटि कऽ जे है खाना भेलैया, खाना बन दह, खैती नहीं है। दीदी घरे नहीं है, जा। होतै, बैठू ने भैया। ठस ठस बजैया, केहन जान गेलियै, कोन जाइत पाइत कतऽसँ हमरा घरमे चलि आयल। बौआ, हमरा यही के लऽ कऽ टेंशन है। ई नहि बुझैए, अपना समाजमे बड़ जेठसँ नहि बोलऽके चाही, माथ पर नुआ लिअके चाही। कहिया सिखतै? बुढ़िया दाइ भऽ जेतै तब सिखतै। खा लू बौआ, दा जल्दीसँ। अच्छा, ठीक है।